नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन रविंद्र भवन के ई मेघदूत परिसर दिल्ली स्थित। और एहिठाम हम राजीव जी के कहबनि कि शुरुआत एकटा अष्टदल से करैत, अर्थात मिथिला के ओ जे पारंपरिक हमरा सभक जे कलाकृत ताहिमे से एकटा जकरा हमसब सब समयमे जे छै से अरिपन हमरा सब बनाबै छी। आओर जँ ओ शुभक काज छै तऽ ओकर अलग तरहक जे छै से प्रस्तुति होइ छै। आओर विभिन्न काजमे चाहे ओ जे कोनो काज होइ ताहिमे ओकर जे छै से हमरा सब प्रदर्शन करैत छी। अस्तु, एकटा शुभ एहिठाम संकेत मिथिला मैथिलीके लेल आओर सखी बहिनपा मैथिलानी समूह द्वारा एहिठाम एकटा मिथिला मेलाक आयोजन। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा उपलब्धि कहि सकै छी जे राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्लीमे एहन तरहक आयोजन। आओर एहि आयोजनके मादे जे छै से दूटा चीज हमरा देखना जा रहल अइ। पहिल तऽ जे मैथिलानी छथि, अर्थात जे स्त्री छथि, हुनका सशक्तिकरण के जे बात छै, हुनका मजबूत होइत, हुनका हमसब आगाँ अबैत, मेन स्ट्रीममे आबैत, मुख्य धारामे आबैत देख रहल छियनि। तऽ दोसर दिस जे मिथिलाक पारम्परिक चीज छै, जे अपन खान पान, जे अपन बात व्यवस्था, रीति रिवाज, तकरा हमरा सब जे छै से सेहो एहिठामसँ एकटा वैश्विक स्तर पर समाचार हमरा सब या खबरि सम्प्रेषित करैत सेहो देख रहल छी। चली, अन्दरमे जे छै से बहुत रास स्टॉल लागल छै आओर तकरा बाद जे छै से हमसब आगू देखै छी जे की केना छै। प्रायः हमरा सब अन्दर आबि गेल छी आओर एहिठाम विभिन्न तरहक जे छै स्टॉल एहिठाम छै। आओर सखी बहिनपा मैथिलानी समूह दिल्ली आओर नाम कंचन झाके स्टॉल छनि। आओर जे एहिठाम छथि कंचन जी, हुनकासँ हमसब बात करबनि। सबसँ पहिले अहाँके स्वागत करै छी। आओर ई अहाँ सभक जे इनिशिएटिव अइ, बहुत सुन्दर इनिशिएटिव अइ। आओर की सब जे छै से एहिठाम अहाँ सब रखने छी अपना स्टॉल पर? ई अछि कॉपरके एल्कलाइन बॉटल छै, वाटर बॉटल। आओर ई एसिडिक पानिके एल्कलाइनमे कन्वर्ट करै छै। तऽ आओर की गुण होइ छै एल्कलाइनके, ओ सब अथी छै। या ई भेल कॉपरके बॉटल छै आओर एहिमे एल्कलाइनके कार्ट्रेज लागल होइ छै। एहिमे बॉल्स होइ छै बेसिकली, जे पानिके कन्वर्ट करै छै, एसिडिक पानिके एल्कलाइनमे कन्वर्ट करै छै। आओर एकर फिल्टर सेहो अछि जे ई अछि। आओर ई 14 लीटरके आओर ई 800 एम एल के अछि। आओर एकर की दाम छै? दाम तऽ एकर 2199 छै मार्केट रेट। कथी, बोतल के या फिर एकर? एहि बॉटलके। हँ, मार्केट रेट जे छै। आओर सखी बहिनपाके स्टॉल लागल छै एहिठाम, ताहि परमे स्पेशल ऑफरमे अछि, तऽ 1000 रुपीज एकर रखने छी। हँ। तऽ ई बहुत बढ़िआँ शुरुआत जे छै से हमरा सबके जे देखियौ जे मैथिलानी सब सेहो अगर हुनका सबके अगर मौका भेटनि तऽ निश्चित रूपसँ जे छै से अपना आपके एक्सप्लोर करबाक जे छै या फेर दुनिआके सामने, दुनिआके सोझाँ अनबाक जे चीज छै, ओहिमे ओ कतहु ककरोसँ कम नहि। ई किनकर स्टॉल छनि? अहाँ की नाम अइ? पूजा चौधरी। तऽ की सब जे छै स्टॉल पर छै? बैग सब छै, सॉफ्ट टॉयज बैग सब बच्चाके लेल। आओर इएह सब छै, पाउच सब छै, पेंसिल बॉक्स सब छै। अहाँ पढ़ाइ सेहो करै छी? कोन क्लासमे? बी कॉम फर्स्ट ईयर। तऽ फेर ई मोनमे केना आयल जे हम पढ़ाइके सङ्ग सङ्ग जे छै से फेर उद्यमशीलताके तरफ जे छै या अपना आपके बिजनेसके दिस लऽ कऽ जाय, ई ख्याल केना आयल मोनमे? ई मोनमे आयल, ई सब मिथिलाके अथी मेला होइ छै, ओहिमे हमहूँ लगायब, स्टॉल लगायब, अपन पहचान बढ़ायब, अपन ई सब जे के हमर बिकाइए से देखायब। जी, बहुत बहुत सुन्दर। तऽ ई मतलब ई तऽ जे मार्केटमे भेटै छै से एहिमे किछु अगर हैंडमेड होइतै तऽ आओर बढ़िआँ छलै। तऽ किछु ओहि दिशामे अहाँ काज करबै जे मैथिल जे या मैथिलानी सब या जे ओहन तरहक जे गाँव घरमे चीज बनै छै, तकरा ओहिठामसँ मंगा कऽ फेर ओकरा स्टॉल पर राखल जाय? हमरो मैन्युफैक्चर फैक्ट्री छै, ओहिमे बनै छै ई सब। ई अहाँके अपने? तऽ ई एकटा बहुत सुन्दर एकटा इहो अहीँके स्टॉल अइ। आ ई अपने की नाम भेलै? रचना मिश्रा। तऽ अहाँ ओहिठाम की सब छै? हमरा ओतऽ मिथिला पेंटिंगके झोरा भेल आओर ई एक दोसर टाइपके झोरा, बोर्ड अछि, की अइ, रिंग चाभीके, ओहिपर मिथिला पेंटिंग कयल अइ। आओर टी शर्ट सब छै, ओहिपर मिथिला पेंटिंगके प्रिंटके छपायल छै। तऽ सबसँ पहिले जे छै से सिंगल यूज प्लास्टिकके जहाँ तक बात छलैए तऽ से नो प्लास्टिक, लेकिन एहिमे किछु पन्नी हम देख रहल छी। हालाँकि एकर विकल्प जे छै से ई झोरा छै। आओर निश्चित रूपसँ अगर हमसब हाट बाजार जाइ या कोनो कतहु एकरा फैशनके रूपमे सेहो हमसब देख सकै छियै। तऽ मिथिला पेन्टिंगसँ बनल झोरा। आओर एहिठाम एकटा स्टॉल हमरा देखा रहल अइ मिथिला पेन्टिंगके। ई किनकर स्टॉल छनि? ई की नाम भेलै अहाँके? नूतन जी। तऽ की सब छै अहाँके स्टॉल पर? हमरा स्टॉलमे मतलब बस पेंटिंग छै आओर जे कपड़ा पे भी छै, हैंड पीस सीट पे भी छै। सबसे बढ़िआँ बात छै कि सखी बहिनपाके माध्यमसँ जे हम इतना सालसँ घरमे शौकिया बनाबैत रहलियै पेंटिंग, ई हमर पेंटिंग एक्सप्लोर भऽ रहल छै। एक अन्दरसँ एक खुशी मिल रहल है कि अन्दर कॉन्फिडेंस बढ़ रहल छै कि हम जीवनमे कुछ कर सकै छी। तऽ मिथिलामे कतऽसँ छी, कोन डिस्ट्रिक्टसँ छी अहाँ? सीतामढ़ीसँ। सीतामढ़ीमे बहुत काज भऽ रहल छै, सिक्की मौनीके बहुत काज भऽ रहल छै, मिथिला पेन्टिंगके बहुत काज। तऽ कहियासँ अहाँ जुड़ल छी एहि विधासँ? सखी विधासँ तऽ हम बहुत पहिलेसँ जुड़ल छी, बचपनेसँ जुड़ल छी, लेकिन घरमे बनाबैत रहली, कभी छोड़ैत रहली, बनैली, छोड़ली। अभी साल भरसँ 2 सालसँ मतलब कंटिन्यू छी। न प्रोफेशनली तऽ बुझियौ कि ई माध्यम हमरा मिललक, अगर आगे बढ़ेबै इहे माध्यमके वजहसँ बढ़ू। ई बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ बहुत बढ़िआँ बात छै जे एहिसँ पहिले स्टॉल नहि छलैए। आओर जी जी जी। हम तऽ भेली हिनका देवरानी छी, लेकिन अपना मिथिलाके एगो पहचान छै मिथिला पेंटिंग। पुरान जमानमे लोग घरमे बैठके मिथिला माने जब हमसब बनबैत रही, आइ ओ कलाके दुनिया संसार जनै छै। आओर ई बहुत सुन्दर प्लेटफॉर्म छै जहाँ अपन सब मिथिलाके हमसब देख पबै छी। तऽ ओकरा फ्रेमिंग करबाके घरके डेकोरेशनमे, कपड़ा पे, झोरा पे, तऽ ओहिमे हमर दीदी लागल छथिन आओर आगे विकसित विकास करै छथिन। धन्यवाद। बहुत सुन्दर बात। आओर एहन तरहक ई एकटा सार्थक काज हमरा देखा रहल। इनफैक्ट जे छै से एहन एहन तरहक चीजके अगर आयोजन हेतै तऽ अहाँके जे अपन जे आन्तरिक जे खूबसूरती अइ, जे अहाँ कतेक मजबूत छी आर्थिक रूपेँ, या फेर अहाँके की की चीज छै जकरा दुनिआँके अहाँ देखा सकै छी, ओहिमे एकटा चीज एखन हमरा लहठी छै। लहठी लाहके कारोबार जे छै से मिथिलामे बहुत पहिलेसँ बहुत सशक्त रूपसँ होइत छलैए, लेकिन कालान्तरमे हमरा सब राजस्थानी लाह या जयपुरी लाहके हमरा सब बात करै छियै। लेकिन जँ राजनगर चलि जाइ अहाँ, मधुबनी चलि जाइ, दरभंगा चलि जाइ, ओहिठाम बहुत रास हमर मित्र सब छथि जे लाहपर बहुत नीक काज करै छथि। तऽ अहाँके ई लहठी, अहाँके नाम की भेल? मिंकी जी। तऽ ई कतऽ अपना मिथिलासँ बनल छै या फेर कतहु बाहरसँ? नहि, मिथिलाके छै, मिथिलासँ अनने छी हम। हँ। तऽ ई डे टू डे अहाँ एकरा जे छै से बेचै छी या सिर्फ एहिठाम स्टॉल लगलैए? हम सखी बहिनपासँ जुड़ल छी, तऽ ओहि लेल ई हम अपन रखलहुँ हँ जे हँ, मिथिलानी सबके ई ज्यादा जरूरत छनि, ई हमर अपन एकरा। ठीक छै, आइ आइ एहिठाम अहाँ कल्चरके प्रमोट करैके लेल, एक्सप्लोर करैके लेल अहाँ एहिठाम एलियै यऽ, लेकिन एकरा जो घरमे राखल जाय, जकरा उद्यमके रूपमे बनायल जाय, तऽ ओहिमे की दिक्कत? कोनो दिक्कत नहि। हम ऑनलाइन सेहो करै छियै। हँ, ऑनलाइन सेहो होम डिलीवरी सेहो करै छियनि। जेना हमर अपना जेना दिल्लीमे छथि लोकसब, हुनका हम अपने होम डिलीवरी करै छियनि आओर बाहर बाहरके सेहो हम ऑनलाइनसँ भेजै छियनि। नेट सर्फिंगके अयलाके बाद जे छै जे नेट यूज बेसीसँ बेसी भऽ रहल छै, तकरा बाद देखियौ जे मैथिलानी सब सेहो ओहि चीजके कतेक बढ़िआँसँ एकरा अपना आपके आत्मनिर्भर बना रहल छथि, जे हमसब होम डिलीवरी करै छियै, हमसब दिल्लीमे जे केओ गोटा छथि हुनका चीज बेच रहल छियनि। तऽ बहुत नीक बात छै। कारण एहि दुआरे जे ठीक छै, पुरुषके कमेनाइ जरूरी छै, लेकिन अगर घरमे महिला अगर अपन जे परिवारके चला कऽ ओहिमेसँ किछु समय निकालि कऽ अगर किछु उद्यम करथि तऽ एहिसँ नीक जे छै से कोनो चीज नहि भऽ रहल छै। ई अपनेके शुभ नाम की भेलै? अमिता दत्ता हमर नाम। अमिता दत्ता जी। जी जी। तऽ अहाँ ओहिठाम मुख्य रूपसँ जे छै से मिथिला पेन्टिंग कारोबार करै छी आ इएह सखी बहिन पाके एकटा प्लेटफॉर्म हमरा मिलल पहिल बेर, जे हम पहिल बेर ई काम शुरू केलहुँ हँ आ बहुत उम्मीद अछि कि बहुत बढ़िआँसँ हमहूँ करब आ लोकके भी सन्देश देबनि कि सब महिला अपन अपन कलाके लऽ कऽ आगाँ बढ़ू, एहि ग्रुपसँ जुड़ि कऽ आओर अपन देशके नाम रोशन करू, अपन संस्कृतिके उजागर करू। जे अपन मिथिलाके पहचान कला अछि ओकर बहुत आगाँ लऽ जाइके हमर ई अछि इच्छा कि हम ई काम करी। बाँकी अहाँ सबके सहयोग रहतै सब कोइके तऽ बहुत आगाँ जेतै ई ई प्लेटफॉर्म, बहुत आगाँ जेतै, बहुत आगाँ जेतै। आरती झाके बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे एहि ग्रुपके लेल ई एतेक बड़का प्लेटफॉर्म तैयार केलथि हेँ आओर महिला सबके लेल जे एकटा बहुत बड़का उदान जे छै से भऽ रहल छै। आओर मैथिल देखै छियै, एतऽ अयलाके बाद हम देख रहल छी कि महिला सब सब आगाँ बढ़िकऽ बहुत आगाँ काम करऽके चाहत छनि। किछु महिला एहन एलथि हँ एहिठाम जे ओ किछु करऽ चाहै छथि, एतऽ देखलाके बाद हुनका उत्साह बढ़लनि हँ। बहुत सुन्दर। जे चूँकि विद्यापति समारोहमे जे हमरा सब ओझरा गेल छी तकरासँ इतर जे छै से एहन एहन तरहक प्लेटफॉर्म अगर लोकके देल जाय तऽ निश्चित रूपसँ जे छै से स्वयंके आत्मनिर्भर बनेबाक या अपना आपके देखेबाक जे छै से एकटा बहुत बड़का प्लेटफॉर्म भऽ सकैए। ई एखन चूँकि ई मेघदूत परिसर छै तऽ एहिमे ई मड़बा सम्प्रति पहिलेसँ बनल छै, मुदा एहि मड़बामे जे छै से हमरा सबके अपना ओहिठुनका जे पारम्परिक जे लगन सब छै जे शुद्धवाद छै ताहिके बहुत रास चीज हमरा देखा रहल अइ जेना एकटा चङ्गेरा एहिठाम सूपमे एहिमे मधुश्रावणीके डाला छै एहिमे तकरा बाद एहिठाम विवाहके डाला छै कोजागराके डाला छै ओहिठाम महफा छै एहिमे दुल्हा दुल्हिन छथि ओकरा बाद बरसाइतक डाला छै तऽ ई एकटा गजबके कॉन्सेप्ट एहिठाम देखना जा रहल अइ आओर एकर जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै आओर तकरासँ इतर एहिठाम हम राजीव जीके कहबनि कि वीडियो कनि इस्टेब्लिश करैत चलथि कारण एक जगहपर एतेक रास चीज भेटनाइ बड़ा मुश्किल छै आओर बहुत नीक कॉन्सेप्ट हमरा लागल जिनका लोकनिक ई कॉन्सेप्ट छनि आओर बहुत बहुत धन्यवाद जे मैथिलानी सब मजबूत भऽ रहल छथि आओर सखी बहिनपाके बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत आभार जे अपन चीजके लऽ कऽ बाहर आबि रहल छथि आओर ओहिके बाद फेर हम राजीव जीके कहबनि कनि बाहर दिससँ आबी आओर एहिठाम हमरा ई हाथीपर जेना ई गौड़ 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 जे छै आ ओतेक मैथिल छी हमहूँ तऽ तकरा बाद एहिठाम बहुत रास चीज छै जे जकरा सितारासँ विभिन्न तरहक चीज जे छै से जी एहिमे बनायल छै आओर एकरा पर्सके रूपमे अहाँ देख सकै छियै एहिठाम पाग जे नॉर्मल हमरा ओहिठाम पाग छै से तकरा बाद मिथिला पाग मिथिला पेन्टिंगवला एम्हर घुनेश जे छै से से छै इहो इहो हमरा बुझाइए अच्छा ई घुनेशे छै इहो घुनेशे छै आओर ओकरा बाद ई ई बी एन भऽ गेल बी एन के बाद ई तहन बरियातीके लेल जे छै से शॉल छै जकरा अपना सब चादरि दोपटाके रूपमे यूज अथी कऽ सकै छी आओर एहिमे जे छै से जनउ तनउ देबाक लेल जे छै से हमरा ई लगैए जे ई बनायल गेल छै सम्भवतः जनउ सब हमरा सब एहिमे दै छियै तऽ बहुत सुन्दर कॉन्सेप्ट सबसँ पहिले अहाँके नाम की छै से हम जानऽ चाहब अल्पना झा भेल हमर एहिठाम एकटा संस्था चलबै छै अल्पना क्रिएशनके नामसँ सेहो तऽ ओहिमे जे छै से हमर सबके एहिठाम दिल्लिएमे चलि रहल छै ओहिमे हमसब रखने छियै जे मिथिलासँ रिलेटेड जे किछो विध व्यवहारक आइटम होइ छै जकरा लए लोकके गामसँ मङ्गाबऽ पड़ै छै या बहुत दूर जाय पड़ै छै से नहि सबटा चीज एहिठाम प्रिपेयर होइ छै ई पाग दोपटा घुने सबटा एहिठाम हमसब महिला सबके सिखा रहल छियै आओर सिखाके फेर एहिठाम बनै छै एहिठामसँ सबके ऑल ओवर इंडिया हमसब डिस्ट्रीब्यूट कऽ सकै छियै मतलब करै छियै या कऽ सकै छियै करै छियै अखनो कऽ रहल छियै माने आरो लोकके अगर डिमांड हेतनि तऽ जेना अखन तऽ हमसब दिल्लीमे दऽ रहल छियै लेकिन किछु किछु आइटम जेना पाग भेलै घुनेश भेलै ई सब दिल्लीसँ बाहरो जा रहल छै तऽ एहिठाम बनि रहल छै लोकके आओर दोसर की कनिक सुविस्ता पड़ै छै रेट कनि कम रखै छियै हमसब बहुत नहि आओर चूँकि आब व्हाट्सअपके जमाना छै तऽ डिजाइनो देखैमे या ई सब करैमे चूज करैमे लोकके आसानी भऽ रहल छै महिला सबके अपन अपन डिजाइन देखेलहुँ आओर चूज केलहुँ आओर कुरियरसँ एड्रेस पठेलहुँ आओर ऑनलाइन पेमेंट पेटीएम या जाहिसँ अपन भऽ जाइ छै ओ सब सुविधासँ हमसब कनि अथी फायदा लऽ रहल छियै एहिमे छै जे सबटा चीज उपलब्ध एकेठाम भऽ जाइ छै एकटा फोन कॉल पर अहाँके सबटा चीज गौरी पूजाके हाथी भेल या चान डाला भेल ठकबक भेल या घुनेश भेल ठक बक सब छै एहिठाम हँ ठकबक छै तऽ हँ तऽ चाहब जे कने हँ एक रति आबि कऽ हमरा कनेक नरेशन करी राजीव जीके कहबनि जे कने एम्हर आबि जाथि आओर कने ठक बक जे छै से देखाबी अहाँ कनेक जी विवाहक डालामे जेना बर अबै छै तऽ ओकरा अबै कालमे जे छै से सबसँ पहिने ई ठकबक देखायल जाइ छै ई हाथी भऽ गेल गौरी पूजाके तामा भऽ गेल अहाँके फेर ओ तामा भऽ गेल ई अहाँके कछुआ ई सब भऽ गेलै आ पान सुपारी ई सब सबटा डाला जे छै से सजा कऽ एहिठाम देखायल गेलैए जे केना की की विध व्यवहार होइ छै जेना आब ककरो विवाहमे कएटा लोक विध व्यवहार बिसरि जाइ छै या कएटा चीज एहन भेलै नहि ध्यान रहलै तऽ एक बेर एहि ग्रुपमे आबि कऽ एकठाम देख लियौ जे ई ई व्यवहार होइ छै ई बियाहमे भऽ गेल डाला ई अहाँके बरसाइतक डाला भऽ गेल कोजगराके डाला भऽ गेल सभटा डाला एहिठाम हमसभ अलग अलग कऽ कऽ एहिठाम सजा कऽ राखल छै कोजगराके डाला कोजगरामे की की डालामे यूज होइ छै ओ सभटा चीज ओहिठाम देल छै हँ नहि नहि धानो छै एकटा अथीमे पुड़ियामे छै असलमे ओहिठाम ठीक ठीक छै धान छै ओहिमे लेकिन पुड़ियामे छै बहुत सुन्दर कॉन्सेप्ट आओर एकरा बाद जे छै से एहिठाम एकटा पोथीवला हमरा स्टॉल देखा रहल अइ अपने की नाम छै कल्याणी झा तऽ अहाँ ओहिठाम कोन पुस्तक सब छै एतऽ बिहार मैथिली भाषाके बहुत रास पुस्तक छथिन आओर जाहिमे अलग अलग मिथिलाके पोथी मिथिलाके भाषाके अलग अलग पुस्तक से सब छथिन ई मिथिलाक्षरके पुस्तक लिखल एखन नया नया मिथिलाक्षर चलि रहल छै अभियान तिनकर ताहिके पुस्तक छै मिशन मिथिलाक्षर तकर पुस्तक छै पुस्तिका छै ज्ञानमाला नाम छै पुस्तिकाके एकर विमोचन हाल फिलहालमे भेलैए फरवरीमे अथी जूनमे बहुत सुन्दर। ओहिके बाद देखियौ जे केना जे छै से एहिठुनका मैथिलानी सबके अगर अवसर देल जाय तऽ निश्चित रूपसँ जे छै से स्वयंके ओसब स्थापित कऽ सकै छथि। आओर एहन एहन तरहक जे मेला छै, एहि मेलाके कमसँ कम वर्षमे अगर 4 बेर, एक क्वार्टरमे एक बेर, मतलब एक तिमाहीमे अगर एक बेर होइ तऽ निश्चित रूपसँ जे छै से एकर जे खूबसूरती छै या फेर एकर जे व्यापकता छै आओर बनतै। अपनेके नाम की भेलै? रेणुका मिश्रा। तऽ मेनली अहाँ ओहिठाम जे छै मिथिला पेन्टिंग आओर दोसरो दोसरो जे छै से पेन्टिंगके काज सब छै? हँ, ऑयल पेन्टिंग सेहो छै। मिथिला पेन्टिंग कनि अलग ढङ्गसँ केलियै हैया, एहिमे कचनी सहित आओर मिथिला पेन्टिंग छै आओर 4 तरहके अचार छै। अच्छा, कोन कोन 4 तरहमे कोन कोन छै? धात्रीके अछि, शुद्ध मैथिली भेल, ओलके अछि, तकर बाद से नीबूके 2 तरहके अछि। 4टा अचार हैया अछि, सैंपल अछि, टेस्ट कऽ सकै छी। आओर बहुत नीक लागि रहल अइ, कारण बहुत सुन्दर कॉन्सेप्ट छै। आओर एकटा आओर स्टॉल, अहाँके की नाम? हमर मीरू चौधरी। एहिठाम अहाँ की की सब अहाँ ओहिठाम छै? लहठी अछि आओर किछु कपड़ा लत्ता अछि, जेना सूट भऽ गेल, आओर किछु चूड़ी अछि, चुन्नी अछि, चूड़ी अछि, ई सब अछि। लहठी जे छै से लहठी अहाँ घरोसँ करल छी, तऽ लहठी अपना मिथिलाके छै या राजस्थानी? नहि, हम दरभंगासँ मङ्गबै छी, हमर दीदी ऑर्डर कऽ कऽ भेजै छथि। ई बहुत बढ़िआँ चीज छै। एहिठाम एकटा स्टॉल पर हमरा जनउ भेट रहल अइ, जाहिमे बहुत तरहक जनउ छै। अहाँके नाम की भेलै? सरिता झा। की सब अहाँके स्टॉल पर की सब छै? स्टॉल पर ई हमर छियै प्रोडक्ट, होममेड अचार। ई मिथिलाके पारम्परिक तरीकासँ बनायल गेल छै आओर एकर फूड लाइसेंस वगैरह सेहो सबटा लेल गेल छै। एहिमे अचार अहाँके कोन कोन तरहक अचार रखने छियै एहिपर? एहिमे एखन 5 तरहक अचार छै। आमके छै, लहसुनके छै, आओर भरुआ हरी मिर्च छै, आओर ओलके छै, नींबूके छै। बहुत बहुत बढ़िआँ। आओर एहिके बाद एकटा आओर स्टॉल छै, किनकर स्टॉल छनि अहाँके? जनउ अहाँके छी, की नाम अइ अहाँके? हमर नाम यऽ शान्ति झा। शान्ति झा जी। तऽ जनउ कतऽ तैयार करै छियै? अपना ओहिठाम तैयार करै छियै या फेर गाँवसँ मङ्गबबै छियै? हम जनउ गाम परमे जाइ जहन जाइ छियै तहन तैयार करै छियै, अपने तैयार करै छियै। हमर सासू माँ सेहो हमर हेल्प करै छथि। हमरा सासू तऽ एहिमे जेना ई पीरा जनउ छै, एकर जे क्वालिटी छै बढ़िआँ छै, कारण जे एकर धागा छै से बहुत पातर छै आओर सम्भवतः ई टोकरीवला जे सूत अपना अपना ओहिठाम होइ छलैए तऽ ओ कनेक एहिसँ पातर रहै छलै। मुदा एहिठाम जे 4टा जनउ हमरा भेट रहल अइ ताहिमे नीचा, हँ, नीचावला जे 2टा जनउ छै ओकर क्वालिटी हमरा बहुत बढ़िआँ बुझा रहल अइ। हालाँकि जनउ इहो बहुत सुन्दर छै, लेकिन जे जनउके पारखी लोक छथि हुनका लेल जे छै से ई जनउ बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। तऽ ई अहाँ जे छै से ऑनलाइन ऑर्डर सेहो अगर केओ गोटा करता तऽ हुनका सेहो एहिठामसँ पठबै छियनि, या फेर अगर एकरा अलावे अहाँ सेहो दिल्लीमे उपलब्ध करा सकै छी जनउ? हँ, हम करा सकै छी। एखन हम स्टार्टे केलहुँ हँ, फर्स्ट टाइम लगेलहुँ हँ। अगर नेक्स्ट टाइमसँ कखनो जरूरत पड़तै किनको तऽ हम ऑनलाइन हुनका करबै डिलीवरी। बहुत बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ जी। अपनेके की नाम भेलै? वन्दना। तऽ अहाँ ओहिठाम जे छै से की सब छै स्टॉल पर? अछि शॉल अछि, ई लिफाफा वगैरह अछि, पोस्टर सब अछि मिथिला पेंटिंगके। हँ हँ, टोटल मिथिला पेंटिंगके। तऽ एहिमे जे छै से जी जी, तऽ ई अपने बनाबै छियै या फेर आओर केओ कारीगर छथि अहाँके सङ्गे? नहि, कारीगर छथि, ओ बन हुनकासँ बनबबै छियनि, अपने पेंटिंग करै छियै अपन। हँ। तऽ पेंटिंगो जे करै छियै से अहाँ सङ्गे अहाँ परिवारमे आओर लोक सब केओ गोटा करै छथि या सिर्फ अहीँटा करै छियै? हम करै छी आओर ई करै छथि, दुनू मिलके करै छी। नाम प्रेरणा सिंह। तऽ ई केना देख रहल छी मिथिला पेंटिंग पर जे डिफरेंट डिफरेंट अहाँ सब काज कऽ रहल छी, एकर स्कोप केहन देखा रहल अइ? अथी जेहन लोकके आइ काल्हि पसन्द छै ताहि हिसाबसँ हमसभ बना रहल छी, कियाकि हुनकर रेंजोमे अबनि आओर बेसीसँ बेसी लोक तक ई पहुँच पाबै, जे संस्कृति आगू बढ़ै, ताहिके लेल छै से बहुत बड़का बात जे रेंजमे आबै, अर्थात व्यावसायिक रूपसँ जखन अहाँ जाइ छियै तऽ ओहिमे पब्लिक मतलब कस्टमर इंटरेस्ट की छै से देखैत आओर ओहिके बाद अहाँके संस्कृतिके केना अहाँ जे छै ओकरा एक्सपेंशन कऽ सकै छी, ओकरा एक्सप्लोर कऽ सकै छी। तऽ दुनू चीजके अगर ख्याल अगर राखल जाय तऽ ई एकटा बहुत बढ़िआँ। अहाँके की नाम भेलै? हमर अर्चना भूषण। अहाँ ओहिठाम की सब छै? हमरा ओहिठाम होइए साड़ी अइ एक इम्हर ई सबटा, ई सूट अछि, रेडीमेड सूट अछि, कपड़ा अछि सूटके, बेडशीट सेहो अछि आओर इयरिंग्स वगैरह, सेट, लिपस्टिक, जे लेडीजके जे आइटम जे किछु होइ छै बेसीसँ बेसी हम राखऽके कोशिश केने छी। चूँकि एखन स्टार्ट केलहुँ हेँ हम तऽ ओहि दुआरे एखन ओतेक ज्यादा नहि अइ, तऽ लेकिन एकरा कंटिन्यू करू, एहन नहि होइ जे अहाँ जे एहिठाम स्टार्ट केलहुँ। जी। एतहिसँ हम बुझू जे हम स्टार्ट केलहुँ हेँ। आब एतऽ अगर बढ़िआँ रिस्पॉन्स भेटल तऽ आओर बढ़िआँ हम जे छै से करब। रिस्पॉन्स तऽ बढ़िआँ भेटबे करत, आओर एहन नहि हेबाक चाही जे एहिठाम अहाँ प्रदर्शनी लगा कऽ एकरा छोड़ि देलियै एकरा। नहि, बिल्कुल नहि छोड़बै। आब जब हम एहिमे आब इन्वॉल्व भऽ गेलियै तऽ हम बहुत बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ बात। कने एक रति अहाँ बगल जायब जी। अब अपने की नाम भेलै? हमर नाम छी वंदना सिंह। की सब छै अहाँके स्टॉल पर? हमरमे बहुत चीज छै, बेडशीट छै, साड़ी छै, सूट छै, आओर झोरा सब बनेने छियै, पोस्टर सब छै। एहिठाम हम सिक्कीके किछु चीज देख रहल छियै। सिक्कीके जे छै से सिक्कीके जेना इयरिंग्स छै एहिमे, एहिके बाद जी जी जी। तऽ सिक्कीके काज जी, तऽ सिक्की अपने बनबै छी अहाँ या? हँ, ई गाँवसँ मंगेने छियै। कतऽसँ कतऽसँ? हमर गाँव महरैल छी। तऽ रैमामे बहुत रास काज भऽ रहल छै, सिक्की पर बहुत गोटा काज कऽ रहल छथि, जे हम एकटा बड़का एपिसोड अहाँ सबके शूट कऽ कऽ देखेने रही। अहाँके की नाम अइ? हम शोभा ठाकुर छी। की सब छै अहाँके स्टॉल पर? टपरवेयरमे काज सेहो करै छी। एहि टेडीवेयरके फैक्ट्री अइ हमरा, तऽ ओकरे स्टॉल लगेलहुँ हेँ। ई फैक्ट्री तऽ हमरा 20 सालसँ अछि। एहि टपरवेयर हम नया नया ज्वाइन केलहुँ हेँ, 1 साल भेल हेँ, तऽ इएह अछि। घरो घरसँ जे छै से अहाँ एकरा कंटिन्यू करब एहिके बाद या फेर? नहि, कंटिन्यू ई तऽ कंटिन्यू अइ हमर, पूरा कंटिन्यू अछि, आर इहो कंटिन्यू अइ हमर। बहुत बढ़िआँ। अहाँके स्टॉल पर अहाँके नाम की अइ? हम पूजा झा भेलहुँ। पूजा जी, अहाँके लहठी। लहठी अपना ओहिठामका छै या फेर राजस्थानी छै? राजस्थानी अछि, अपना बिहारके नहि अछि। हँ, राजस्थानी लहठी, ठीक छै, कोनो बहुत सुन्दर। आओर अहाँके की नाम भेलै? जी, हमर नाम पूजा झा भेल। पूजा जी, अहाँके स्टॉल पर की सब छै? स्टॉल पर सत्तू, अदौरी, कुम्हरौरी, बिरिया, अचार इएह सब अइ। बिरिया कथी कथी के? बिरिया कोन कोन के कहू ने? चना के छै बिरिया बस। तऽ बादाम के जे छै से एहिठाम बिरिया छै। खैर कोनो बात नहि। अहाँके की नाम भेलै? हमर नाम रेखा ठाकुर। अहाँके की सब मेनली ई सब जे छै से झोरा सब एकरा मतलब हाथसँ बनायल छै सब चीज, जेना देखियौ पर्स छै, हैया तोरण छै, और गणेश जी सबटा हाथसँ बनल छै। अच्छा, हैया हैया सब अपने बनबै छियै अहाँ? हँ, अपने बनबै छी सब चीज, अपने अपनेसँ। देख सकै छी जे कतेक प्रतिभाशाली जे छै से मैथिलानी सब छथि। अगर हिनका सबके अगर एहन एहन मौका अगर देल जाय सालमे 2 बेर 4 बेर, तऽ निश्चित रूपसँ जे छै से नहि सिर्फ अपन सबके जे कल्चर छै ओ आगाँ बढ़तै, बल्कि जे एकटा शून्यता आबि गेल छलै पछिला 1.5-2 दशकमे, 2-3 दशकमे जे शिथिल जेना भऽ गेल छलै मिथिला मैथिलीक गतिविधि, तकरा सेहो आगाँ आनैमे जे छै से बहुत रास मदद भेटतै। अपने की नाम अइ? निशा झा। अहाँ स्टॉल पर की सब छै? गरम kurti, hot kurti, purse, legging. मतलब ई अहाँ शौकिया कऽ रहल छी या एकरा बाद जे छै से एज ए बिजनेस पर्पस एकरा? ऑनलाइन करै छियै हम। ऑनलाइन कऽ रहल हाँ जी। बहुत बहुत बढ़िआँ। तऽ मतलब हमरा लगैए जे एहिठाम बात केलाके बाद बहुत रास चीज जे छै से हमरा सबके भेटल। एक हिनकर स्टॉल छनि। अहाँके की नाम अइ? पुष्पा झा। अहाँके स्टॉल पर की सब? लहठी अछि, मेन मिथिलाके जे अथी अछि, बियाह दानमे सब चीजमे पहिरल जाइ छै, आओर सूट वगैरह अछि। लहठी अपना ओहिठुनका छै मिथिलाके या राजस्थानी? अपने ओहिठुनका छै। हँ। ई अहाँ घरोसँ एकरा व्यावसायिक रूपसँ रखने छी या फेर एहिठाम स्टॉल लगलै तऽ? करै छी घरेमे। बहुत बढ़िआँ करै छी आओर एकरा कंटिन्यू राखू। तऽ बहुत सुन्दर चीज जे छै से एहिठाम निकलि कऽ आबि रहल छै। आओर एकरा बाद एकटा आओर स्टॉल छै जाहिपर किछु झोरा सब छै। अहाँके की की नाम अइ? पायल मिश्रा। तऽ की सब छै एहिठाम अहाँके? बस झोला अछि आओर पोस्टर अछि। आओर नेटके हेडफोन। अच्छा, ओ अहाँके छै। तऽ बहुत बढ़िआँ एहि मेलामे जे छै से डिफरेंट डिफरेंट चीज हमरा किछु इलेक्ट्रॉनिक्स आइटम जे छै सेहो मोबाइल चार्जर, हेडफोन, डेटा केबल इत्यादि जे छै सेहो ओहिठाम भेट रहल अइ। तऽ अहाँके नाम की अइ? हमर नाम सरिता झा पम्मी अइ। तऽ ई कतऽसँ ई एहन कॉन्सेप्ट आयल जे हमरा इलेक्ट्रॉनिक आइटमके लऽ कऽ सेहो जेबाक? गिटोरनीमे अपन शॉप अइ मोबाइल जोनके नामसँ, तऽ हम सोचलहुँ जहन अपन मिथिलाके चीज भऽ रहल अइ तऽ हम लिट्टी चोखा खानामे सेहो लगेलहुँ हेँ, प्लस साइडसँ इहो लगा लेलहुँ हेँ जे अपन रोजगारके किछु आगाँ बढ़य ओहि लायक। बहुत बढ़िआँ। तऽ ई देख रहल छी जे व्यापक रूपे जे छै से एहिठाम बहुत बेहतरीन जे छै से अनुभव अहाँ कहि सकै छी आओर एकरा बाद किछु आओर स्टॉल छै सेहो हम राजीव जीके कहबनि जे किछु आओर स्टॉल छै ताहिपर हमसब चली आओर ओहिठाम सेहो जाकऽ देखियै जे ओहिठाम की केना गतिविधि सब चलि रहल छै एहिठाम किछु जे छै से स्टॉल सब आओर छै आओर एहिमे बड़ा नीक लागि रहल अछि हमरा अपना एहिठुनका जे घुघनी सब छै चाट सब छै से सब एम्हर ई भऽ गेल घुघनी एम्हर दही भल्ले तऽ कुल मिलाकऽ मिथिला आओर दिल्लीके मिक्सचर जे छै से हमरा एहिठाम देखा रहल अइ अहाँके नाम की भेल पूजा झा ई अहाँके स्टॉल छी तऽ एहिपर की सब छै पापड़ी चाट और झालमुड़ी मिथिलाके अगर हम ताकऽ चाही तऽ मिथिलाके की घुघनी मुरही सेहो हेबाक चाही छलै ने छै एहिमे अच्छा घुघनी मुरही एहिठाम छै एहिठाम छै एतहिए तक रखने छी या एकरा बादो जे छै से अहाँ कंटिन्यू करऽ चाहबै देखल जेतै नहि एकरा कंटिन्यू कयल जाय एहिमे काज करबामे लाज की अपनेके नाम की भेलै रुंझुन मिश्रा एहिठाम की सब छै दही बड़ा और घुघनी मुढ़ी घुघनी मुरही तऽ हम चाहब जे कने एकरा एक रत्ती तऽ बेसी नहि ओहिमे कनि राजू जी ओ हँ ओकरा झपले रहऽ दियौ आओर बहुत सुन्दर कॉन्सेप्ट छै एहि मेलाके आओर जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम एहिठाम हमरा लिट्टी जेना देखा रहल अइ अपनेके की नाम छै वंदना झा एहिठाम लिट्टी चोखा अहाँ रखने छी चोखा छै चटनी छै बहुत सुन्दर कॉन्सेप्ट अहाँके की नाम हमर प्रभा झा एहिठाम की सब छै मिथिलाके सनेस अनरसा खजूर आओर लौंग लता लौंग लत्ती अनरसा आ टिकिया सेहो कहियौ अनरसा टिकिया जे छै से बहुत सुन्दर कॉन्सेप्ट छै आओर एहन मेलाके आयोजन होइत रहबाक चाही सालमे कमसँ कम 4-5 बेर जे छै डिफरेंट डिफरेंट लोकेशनपर अहाँके की नाम सरिता मिश्र एहिठाम की सब छै मिथिलाके सनेस निमकिन एहिमे निमकिन जेना निमकिन भऽ गेलै हँ ई टिकरी टिकिया छै हँ बहुत सुन्दर अपने की नाम पूनम झा एहिमे अहाँ केराके चिप्स बनेने छी ई एकटा बहुत सुन्दर कॉन्सेप्ट छै इनफैक्ट कहियो कहियो हमरो ई चीज मोनमे आयल छलए जे एहन तरहक चीज हेबाक चाही जी जी एहि दुआरे जे दक्षिण भारतमे एकर एतेक बड़का उद्योग छै हालाँकि ओसब तऽ प्लेन राखै छै एहिमे कनि मसाला सेहो छै नहि जरूर झसगर एकरा विषयमे हम किछु जानऽ चाहब मतलब फायदेमंद छै बहुत किछु ई अहाँ शौकिया कऽ रहल छी या फेर ई अहाँके बिजनेसो अइ नहि बिजनेस नहि अइ हम अपना उत्साहसँ नहि तऽ एकरा एहिके बाद एकरा कंटिन्यू करू एकरा बिजनेस हँ जँ चलतै तऽ करबै करबै तखन चलतै चलतै तखन करबै से नहि जँ अहाँ करबै तऽ चलतै करबै करबै बहुत सुन्दर बात अहाँके की नाम मैं हम प्रतिभा चांदम आ हम ई बेसनके आ प्याजके पकौड़ा आ कचरी आ ई हँ झिलिया मुरही आ बैगनके पकौड़ा से बना बनेलहुँ हेँ हँ सुन्दर कॉन्सेप्ट आओर अहाँके की सब छै एहिठाम हमर छै सबसँ पहिने तऽ ई माछके बड़ी छै माछके काँट हटा कऽ से छै माछके बड़ी आओर ई छै अहाँके गुलाब जामुन छियै घी हँ गुलाब जामुन आओर अपन नाम जे छै ओ अहाँ बता दियौ अम्बे मिश्रा ई अम्बे जी छथि आओर ई हिनकर स्टॉल छनि बहुत सुन्दर गीत सेहो गबै छथि आओर एकरा बाद ई स्टॉल किनकर छनि किनकर स्टॉल छनि ई बजब बजबियौन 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 जिनकर स्टॉल छनि तिनकर जी नमस्कार नमस्कार अपनेके नाम हमर हेमा झा की सब छै अहाँके स्टॉल पर ई अहाँके माछ और भात जी जी आइ दिन सेहो रवि छै तऽ ताहि दुआरे खेबामे कोनो हर्ज नहि आओर बहुत सुन्दर लोगो सेहो छै जे मिथिलाके थाली आ माछ बिना खाली तऽ सबके डिमांडो छलनि हेँ जे माछ भात होबऽके चाही अपना सबके मेलामे तऽ हमसब ओहि दुआरे माछ भातके स्पेशली केलियै नहि बहुत सुन्दर काज केलहुँ हेँ आओर एम्हर हमर जे छै से भनसाघर लऽ कऽ रञ्जित भाइ छथि हँ चिन्है छियनि हिनका हम एम्हर भनसाघर जे छै से बिहार की रसोईके नामसँ रञ्जित भाइ हमर बहुत फेमस छथि आओर रञ्जित भाइ की सब छै आइ एहिमे छै से भाइजी भात दालि ठीक छै डालनाके सब्जी आ भाँटा अदौरी आओर अहाँके एहिमे छै तिलकोरक तरुआ बैगन तरुआ दही पापड़ सलाद मिठाइ सब किछु छै क्या बात है मतलब एम्हर माछ भात आओर एम्हर मिथिलाके पारम्परिक जे छै से पूरा भोजन बहुत सुन्दर अहाँके की नाम छै ऋचा ऋचा जी एहिठाम की सब छै मखाना छै मेन हँ जी मखान खीर छै मखाना नमकीन स्पाइसी छै ई अहाँके रोस्टेड छै मतलब मखान भूजल एहिमे नमक दऽ कऽ हँ ओ ओ मिठका। तब ई अहाँ सब जे छै प्रोफेशनली करै छी या फेर एतहिए तकके लेल छै ई? नहि नहि, प्रोफेशनली छै। हमरा सबके मखानाके चाहै छियै जे आगू तक लए जाय। जी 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 जी। बहुत बढ़िआँ। तऽ मतलब लगभग हमरा लगैए 50टा करीब स्टॉल एखन तक प्राय हमरा सब घुमलहुँ हेँ। एकटा आओर स्टॉल जे छै, अपने की नाम भेलै? नीतू मिश्रा। एहिठाम की सब छै? हम न्यूट्रिशनिस्ट छी। वजन घटबै बढ़बैके प्रोसेस आर ई सैनिटरी पैड्स, जकरा वजहसँ कि एते बीमारी आजकल भऽ रहल छै, ओकर हम ऐड कऽ रहल छी। बहुत सुन्दर। तऽ मतलब एहिठाम जे छै से ई अहाँ जे सैनिटरी छै, ई होममेड छै, अहाँ सब अपने बनाबै छी या कतहुसँ जे छै से अनै छियै? नहि, कम्पनीसँ छै। हँ हँ हँ। ई बहुत बहुत बढ़िआँ, बहुत सार्थक। आओर एकटा एम्हर प्रायः एहि नामके तऽ जन जन जनै छियै, मिथिला गृह उद्योग। आओर अमरनाथ जी हालाँकि अपने नहि छथि। भाइ, की सब छै स्टॉल पर? स्टॉल पर छै अहाँके मुरौरी अइ, बिरिया अइ, उड़ीदके अदौरी, मूँगके अदौरी, चरौरी आओर अचार अइ विभिन्न तरहक, 10-11 तरहक अचार अइ, आमके, कटहरके, करोनाके, लाल मिरचाइ, हरियर मिरचाइ, नीम्बू, अमरा, एते तरहक अचार अछि। बाँकी सत्तू अछि। इएह सब चीज लऽ कऽ आइ उपस्थित छी एहिठाम। बहुत रास सामान लऽ कऽ बहुत गोटा उपस्थित छथि। आओर एम्हर जे छै से मोबाइलक रोग प्रायः जे छै सबके तऽ लगले छै, ओहिमे एकरा सेल्फी पॉइंट जे छै से एहिठाम देख सकै छियै। सुनरकी एकटा दोसर उल्लू कहीँके, तऽ एहन एहन स्लोगन जे छै से एहिठाम छै। ताहिके बाद पद्मिनी कहीँके, तऽ एहनो एहनो चीज सब जे छै से एहिठाम छै। तकरा बाद एहिठाम सखी बहिनपाके तऽ ई तितली तितली सेहो एहिमे पहिरल जा सकैए। दुलरुआ भाय, एकटा बहिनके भायके प्रति उद्गार। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै, एकरा मोबाइलक रोग जँ हुए तऽ ई लऽ कऽ फोटो अहाँ सेहो खिचा सकै छी। तमाम चीजके बाद जे छै से एकटा स्टॉल जे सर्व सबसँ पहिले एकर आवश्यकता चाह आ पानि। अपने की नाम? सोनी मिश्रा। तऽ एहिठाम चाह आओर पानि लऽ कऽ अहाँ छी? हँ, पानि छनि हुनकर, हम चाह लऽ कऽ छी, चाह कॉफी लऽ कऽ। बहुत बहुत सुन्दर बात। आओर निश्चित रूपसँ ई एहिठाम अयलाके बाद जे छै से एकटा मैथिलत्वके जे छै से बोध भऽ रहल अइ। आओर इनफैक्ट एहन एहन तरहक मेला अगर 4-5 बेर अगर आयोजन होइ तऽ बहुत नीक छै, कारण घिसा गेल छी हमरा सब विद्यापति पर्व समारोह देखैत देखैत। आब मुश्किल छै, आब एहन तरहक चीज अगर भेटै छै तऽ लगै छै जे नहि, आब नहि जेबाक चाही ओहिठाम। एहन तरहक लोकके मोनमे जे छै से अकच्छ जेना हुअ लगलै। ताहिमे अगर एहन तरहक एकटा नया कॉन्सेप्ट छै तऽ एकर जतेक प्रशंसा कयल जाय कम छै।